बाबूबरहीके स्थिति छै एखन आओर जे हमरा सबके सपना छै बाबूबरहीके केम्हर लऽ जइए, ओहि विजनमे हमरा लागल कि तेज प्रताप जी हमरा बड्ड मदद करता बेचारा। हुनकर जे बात, हुनकासँ जे बात भेल तऽ लागल कि ओ एक दिलेर पर्सन छै आओर सिद्धान्तके मजबूत छै, वसूल सिद्धान्तके मजबूत छै, तऽ ओहि पार्टीके हम सपोर्ट केनाइ उचित समझलियै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। लगातार हमरा सब विधानसभा चुनावसँ सम्बन्धित जे खास कऽ नॉमिनेशन सब भऽ रहल छै, जे प्रत्याशी सब बनि रहल छथि, जे अपन दावेदारी दऽ रहल छथिन, तिनका सबसँ हमसब बातचीत कऽ रहल छी। एखन हमरा सब बाबूबरही विधानसभामे छी और हमरा संगे मनोज झा जी छथि और हिनकर माताजी जनशक्ति जनता दलसँ अपन उम्मीदवारी देलखिन हेँ। हालाँकि जनसुराजके लेल मनोज जी बहुत रास काज केला, लेकिन जनसुराजमे जाहि तरहसँ कार्यकर्ताके अन्धकारमे राखल गेलैए, खास कऽ हर विधानसभामे 4टा 5टा एहन एहन नाम लेल गेलै जे अहाँ सभक बीच प्रतिस्पर्धा हेतै, इएहमे सँ केओ गोटा चुनिकऽ औता, लेकिन तकरा बाद जे पैराशूटवला जे प्रक्रिया छै, किनको कतहुसँ उठा कऽ आनलकनि आओर ओहिके बाद लैंड करा देल गेलै, तऽ ताहिमे एकटा कार्यकर्ता इहो छथि जे आहत भेला, जे बहुत रास मेहनत केने छलाह हेँ। मधुबनीमे जे प्रशांत किशोर आयल छलखिन हेँ ताहिके तैयारी करबाक एकटा महत्वपूर्ण चेहरा इहो रहला, मुदा एहिठामसँ टिकट नहि भेटलनि तऽ ओहिके बाद जनशक्ति जनता दलसँ जे छै से अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन। मनोज भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। अहाँ सब की रहलै, सबसँ पहिले तऽ वएह पर आबी जे बहुत मेहनत केने रही अहाँ जनसुराजके लेल। हालाँकि हमरा अहाँके कोनो भेँट घाँट नहि छलए आ नहि अहाँके बारेमे कोनो हम न्यूज कवर केने रही, लेकिन जे हमरा सबके चीज भेटैत छल जे मनोज जी बहुत लागल छथि, बहुत रास मेम्बर जोड़ला है, एहिठामसँ सैकड़ो गाड़ी जे छै से मधुबनी पठा देलखिन आओर तकरा बाद फेर जे छै से टिकट भेट जाइ छनि किनको दोसर गोटाके जे एहिठाम रेसमे नहि रहै छथि। तऽ की छलैए ई सब चीज? एक तऽ प्रशान्त किशोर जीके स्पीचसँ या हमसभ हुनकर ओ स्पीचके, हुनकर विचार समझिके प्रभावित भऽ कऽ हम हुनका समीप गेल छलियनि हेँ। जीवनमे प्रथम बेर हम कोनो पार्टीके समीप गेल छलहुँ हेँ प्रभावित भऽ कऽ। आइ तक कोनो पार्टीके समीप हम नहि गेल छलहुँ हेँ, पार्टिए हमरा लगमे एखन तक जे छै से पहुँचल छलथि हेँ। ओहिठाम गेलाके तदुपरान्त जे छै से ओ हमरा लगमे इएह बात रखलथि पार्टी ऑफिस पटनामे कि ठीक छै, अहाँके बहुत मजबूत छवि अइ, अहाँ 50,000 प्लस जे छै से जोड़ि दियौ हमरा, नहि नहि 50,000 प्लस कार्ड अहाँ बना दियौ, 50,000 प्लस सदस्य बना दियौ आओर 2-3 गो प्रोग्राम करा दियौ, हम अहाँके टिकट किया नहि देब, टिकट देब। एकर बाद जे छै से एहि काजके तरफ लागल गेलै आओर 28 दिनके अन्दरमे जे छै से 55,000 सदस्यके जन सुराजसँ जोड़ि देल गेलै। 55,000 सदस्यके मतलब छै कि 2 लाख प्लस वोट। चूँकि माताजी शान्ति देवीके छवि बाबूबरही विधानसभामे बहुत मजबूत छै, 15 सालसँ ओ काज कऽ रहल छथिन आओर लोग हुनकासँ आत्मासँ जुड़ल छै, महिला सब आत्मासँ जुड़ल छै। एहिके वास्ते जे छै से मतलब एकटा तूफान आबि गेलै, बारिश होइ या गर्मी होइ, महिला सब लाइनमे ठाढ़ भऽ कऽ ऑनलाइन प्रक्रिया द्वारा जे छै से 55,000 कार्ड बनलै। कहियो नेटवर्क समस्या रहै छलै, ओकर बावजूद जे छै से अहाँके 28 दिनके अन्दरमे 55,000 सदस्य प्लस 55,000 कार्ड ई जन स्वराजमे बनलै। जहिया प्रशान्त किशोर जीके प्रोग्राम छलनि हेँ मधुबनीमे अबैके, तऽ हिनका सबके स्थिति डगमगा गेल छलनि हेँ। डगमगा गेल छलनि हेँ तऽ हमरा फोन केलथि एन शेखर झा जे जिला अध्यक्ष छथि कि कनि सम्हारियौ तऽ खाइ पिबैके जतेक ओतऽके व्यवस्था छै, पानीके, खानाके, पीनाके, एवरीथिंग से व्यवस्था हम करा देलियै। और पटना से हमरा फोन आयल छलै कि देखिए मनोज जी आपको संभालना है उस जगह को। तऽ लगभग 20,000 प्लस सिर्फ बाबूबरहीसँ वोटर गेल छलैए हुनका स्वागत करैके लेल। 550 ऊपर 4 चक्का रहै आओर 4 किलोमीटर तक जे छै से रोड जाम छलैए। मधुबनी जे प्रशान्त किशोर जीके खुद स्टेज पर आबैमे घंटो लागि गेलै, ओ हमरे द्वारा रोड जे जाम कयल गेल छलैए सएह छलैए। एकर बावजूद ओहिठाम शान्ति देवीके लेल कोइ व्यवस्था नहि छलै, एकटा कुर्सी तकके व्यवस्था नहि छलैए। एते भेलाके बाद जे छै से, लेकिन ओकरा हमसब समझलियै एज अ रूटीन, मतलब कि ओहि चीजके नहि केयर केलियै, हम लागल रहलियै हिनकर पार्टीमे। जहन 55,000 कार्ड बनि गेलै, 55,000 प्लस सदस्यमे जुड़ि गेलै, तो आचार संहिता लगलाके बाद ई अभियानके रोकऽ पड़लै। तहन पार्टी ऑफिसमे सम्पर्क कयल गेलै कि अहाँ जे वादा केने छलहुँ हेँ ओ वादा कम्प्लीट भऽ गेल, आओर जहिया अहाँ आयल छलहुँ हेँ 5 किलोमीटर तक रोड जाम छलै, आओर जहिया अहाँ कैंडिडेटके लेल घोषणा केने रहियै कि जे 4 गो 5 गो अहाँके कैंडिडेट अइ ओकर वोटिंग हेतै आ वोटिंगके बाद ओ कैंडिडेटके सिलेक्शन हेतै, तऽ एहि चीजके लेल अहाँ मिर्जापुरमे प्रोग्राम रखने रहियै। मिर्जापुरमे शान्ति देवी हजारो समर्थकके सने पहुँचलै आओर पूछल गेलै कि किनका के सपोर्ट करै छी, तऽ सब हाथ जे छै से शान्ति देवी माताजीके तरफ हाथ उठलै समर्थनमे। तहन ई जनस्वराजके किछु ऑफिसर आओर किछु पदाधिकारी गेम खेललकै, कहलकै ई वोटिंग मान्य नहि हैत, चूँकि जे पटनासँ जे लिस्ट एलैए ताहिमे सुनील मण्डलके नाम नहि छै, आओर जे सुनील मण्डल कैंडिडेट फॉर्म भरने रहै, तऽ ई वोटिंग अवैध भऽ जायत, तऽ ई वोटिंगके खतम करै छी। एहिसँ ई कहिके ओ भोकस कऽ कऽ मतलब कि ओ वोटिंग पद्धतिके जे छै से खतम कऽ देलकै। तऽ हम कहलियै कि नॉर्मल भऽ सकै छै, कोनो ई जे छै से मिस्टेक हेतै, मिस्टेकके वजहसँ ई वोटिंग कैंसिल भेलैए, कोइ दिक्कत नहि। वोटिंगके कैंसिल करबैके मतलब ई छलै कि शान्ति देवीके केनाहियो नाम जे छै से ओतऽ पटना ऑफिस जनस्वराज लगमे प्रशान्त किशोर जी लगमे नहि पहुँचै। ई बातके भरोसा हमरा कखन भेल, जहन हमरा पता चलल कि प्रशान्त किशोर जी जे कहै छलखिन हेँ कोनो विनिंग कैंडिडेटके हम टिकट नहि देबै, कोनो विनिंग कैंडिडेटके हम बेटाके टिकट नहि देबै, आओर आइ ओ आलोक यादव जे union ex union minister Devendra Prasad Yadav जीके बेटा छै, हुनका प्रभावसँ प्रभावित भऽ कऽ ओकरा टिकट दऽ देलखिन, जहन कि ओ बाबू बढ़ीके छैहो नहि, बाबू बढ़ीके बाहरके छै। ठीक, हमरा मोनमे नफरत भऽ गेल कि ई इंसान जे छै से यूज एंड थ्रो छै, यूज एंड थ्रो। फेर जहन पूरे हमरा घरपर जे छै से शान्ति देवीसँ मिलैके लेल बाबू बढ़ीसँ 10,000 प्लस आदमी आबिकऽ हंगामा कऽ देलकै। एतऽ ई सब न्यूजमे वायरल भेलै काफी, आओर सब कहलकै कि अगर शान्ति देवीके टिकट नहि देल जेतै तऽ शान्ति देवीके निर्दलीय जितेबै हमसब आओर जनस्वराजके एकटा वोट नहि होबऽ देबै। ई पब्लिक कहलकै। एहि प्रेशरमे आबिके पटना ऑफिससँ हमरा कॉल आयल छलै कि अहाँ नम्बर 1 पर छी, अहाँके हमसब टिकट दऽ रहल छी। चूँकि हमरा दिलमे ई नफरत भऽ गेल, हम कहलियै कि विधायक बननाइ ई बहुत बड़का बात नहि छै, जे छै से विधायक तऽ बिना MLC बिना चुनावोके लोक बनि जाइ, लेकिन अपन सिद्धान्तसँ नहि खेलवाड़ नहि करी। जे इंसान हमरा चीट कऽ सकैए ओहि पब्लिकके चीट करैमे ओकरा कते टाइम लगतै, तऽ हम ई टिकटके लेल मना कऽ देलियै। तकर बाद फेर ई चीज केना एलै जे तेज प्रतापके पार्टी जनशक्ति जनता दल दिस गेनाइ, या फेर हम ई बहुत सारा पार्टीसँ फोन एलै। जहन ई बात मीडियामे चलि गेलै कि हम हिनकर टिकटके मना कऽ देलियै, एते भीड़ एलै, 10,000 पब्लिक जुटलै, पूरा ई बात शोर भऽ गेलै, तऽ बहुत सारा पार्टीसँ, बहुत सारा पार्टीसँ कॉल एलै। तेज प्रताप जीके पार्टीसँ ओ जे अपन हुनकर एहिमे सेक्रेटरी छथिन, ओ डायरेक्ट फोन केने छलथि हमरा, आ तेज प्रताप जी कॉन्फ्रेंसपर छलखिन हेँ, ओहि समयमे बात नहि भऽ सकलै, तऽ तेज प्रताप जी ओकरा भेजलखिन हमरा लगमे, ओ हमरा लगमे एलै आओर हम देखलियै कि तेज प्रताप जी एक्चुअलमे जे बाबू बढ़ीके जनता छै हुनका सने खेलवाड़ नहि करथिन, आओर हुनकर जे बाबू बढ़ीके स्थिति छै एखन, आओर जे हमरा सबके सपना छै बाबू बढ़ीके केम्हर लऽ जइए, ओहि विजनमे हमरा लागल कि तेज प्रताप जी हमरा बड्ड मदद करता बेचारा। हुनकर जे बात, हुनकासँ जे बात भेल तऽ लागल कि ओ एक दिलेर पर्सन छै आओर सिद्धान्तके मजबूत छै, वसूल सिद्धान्तके मजबूत छै, तऽ ओहि पार्टीके हम सपोर्ट केनाइ उचित समझलियै। चुनाव मैदानमे कोन रूपमे जा रहल छी? समाजसेवीके रूपमे जे छै से अहाँके छवि प्रायः जनमानसमे सबके पता छै, बहुत गोटाके बहुत तरहे मदद करै छियै, आओर वएह चक्करमे जे छै से विवाद सेहो रहलहुँ हँ। मामला की छै नहि छै, न्यायालयमे अगर मामला छै न्यायालयके तय करबाक छै, लेकिन जे चीज पब्लिकमे छै, पब्लिक डोमेनमे छै, आलोकमे छै, ताहि हिसाबसँ तऽ चुनाव कोन तरहे लड़ि रहल छी? चुनाव शान्ति देवी जी नॉमिनेशन कऽ रहल छथिन बाबू बढ़ीसँ, आओर हमर मोटो अइ एम पी फाइट केनाइ। चूँकि विगत 9-10 पहिने 10 महीना पहिने एकटा मंजू देवी नामके महिलाके नृशंस हत्या कऽ कऽ मारिके फेक देल गेलै, ओकरा बलात्कार कऽ कऽ तहन ओकरा बिल्कुल बेरहमीसँ मारिके फेकल गेल रहै। ओहिमे एफ I R छलै ललित रामके ऊपरमे। तऽ महिलासँ हम भेँट कऽ महिलाके परिवारसँ हम भेँट करै लए गेल रहियै सान्त्वना एकटा देखलियै महिलाके लाश ओकरा घरके आगूमे पोस्टमार्टम भऽ कऽ आयल छै आओर पूरा ग्रामीणके इएह कहने छलैए कि पुलिस जे छै से एकर जे हत्यारा छै ओकरा नहि पकड़ि रहलैए। एहि क्रममे पुलिसके ई जानकारी दैके हम कोशिश केलियै आओर जे जकरा ऊपर हत्याके मुकदमा छलैए ओकरा पुलिसमे दैके काज केलियै। तदुपरान्त जे हमर विरोधी छलथि हे रामप्रीत मंडल जी सांसद साहब, हम तऽ डायरेक्टे नाम लै छियनि, आओर अन्य लोग कन्विंस कराके ओ जकरा ऊपर हत्याके आरोप छलैए तकरेसँ हमरा ऊपर किडनैपिंगके केस कराके हमरा बन्द करा देलकै पूरा जिलाके पुलिस लगाके। आओर आइ ओ ललित रामके एखन तक इन्वेस्टिगेशन नहि केलकै। बहरहाल ओ ललित रामके मजिस्ट्रेटके सामने ओ सब पेशो केलखिन, 164के बयानो करेलखिन कि मनोज झा हमरा घर पर से उठा कऽ लऽ कऽ चलि गेल, गलत बयान करेलखिन। तऽ ओकर बावजूद जे मंजू देवी हत्याकांडके जे छलैए ओ इन्क्वायरी ओकरासँ पुलिस नहि केलकै, ओ एखन तक बिना इन्क्वायरीके ओ घुमि रहल छै ओपन। तऽ एकर बाद हम इएह डिसाइड केलिए कि रामप्रीत मण्डलसँ एहि समाजके हम मुक्ति दिएबै। चूँकि एहिसँ पहिनहियो सांसद छलथि हेँ, हिनकर कोइ वर्क समाजमे छनि नहि, पब्लिक हिनकासँ नफरत करै छनि, लेकिन एकटा नरेन्द्र मोदीके नामपर हिनका मजबूरीमे लोक वोट दऽ कऽ एहिबेर जिता देलकनि जे छै से। लेकिन हम देखलिए जाबे तक एकर विरोध नहि करबै ई अबैत रहतै सत्तामे, विनिंग कैंडिडेट छै। तऽ हम एम पी के नॉमिनेशन करबै। एम पी के नॉमिनेशनके दुआरे हम एम एल ए मे नॉमिनेशन नहि केलिए यऽ। माताजी छथिन, माताजीके बैकग्राउंड हम छियै, माताजी 100% जितथिन, माताजीके सपोर्टमे 12 वर्ण छै। आओर जहिया एम पी के चुनाव एतै 2028, अगर हम जीवित रहलियै तऽ ओ बिल्कुल ऐतिहासिक जीत आओर रिकॉर्डके साथ जीत हेतै ओ। तऽ ई 25मे बैस कऽ जे छै से 29के लक्ष्य निर्धारित कऽ रहल छथि मनोज जी, आओर काफी लम्बा समयसँ संघर्ष कऽ रहल छथि, आओर कोनो चीज जे छै से प्रतिफल तखने दै छै जखन ओ संघर्ष नमहर होइ छै। तऽ अपने लड़ी चुनाव, हमरो सभक जे सहयोग सङ्ग छै से जरूर अहाँ सङ्गे रहतै। धन्यवाद। अपने सब मनोज झाके सुनि रहल छलहुँ जे कहबे केलहुँ हेँ जे 25मे 29के लक्ष्य निर्धारित कऽ कऽ छथि, आओर हिनकर जे विचार छनि जे बात छनि अपने सब सुनबे केलहुँ हेँ। आगाँ जेना जेना चुनाव बढ़तै तेना तेना पुनः जे छै से हिनका सब सङ्गे बैसैत रहब, क्षेत्रके जे की स्थिति छै सेहो लऽ कऽ दोसर चरणमे हमरा सब एबे करब। ताधरि अपने सब देखैत रहू मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।